बाबू जीवन में तोरा छोरा सबसे कहियो नहीं जीतलो। आब ने तो मोटरसाइकिल गाड़ी के व्यवस्था छै, पहिले तो लोग कन्हा पर धिया पुता के टांगे आई गाम से ओहि गाम चारू चौहद्दी घुमा दी। हमरा याद यऽ जे एकटा बाप अपन बेटा के एहिना कन्हा पर बैसा कऽ घुमबै छलै, तऽ रास्ता में दाढ़ी बनेबाक छलै, तऽ पुण्यानंद भाई के सैलून पकड़ेलनि। ओहि सैलून में गेलखिन बनबै के लेल, तऽ बड़का टा के एना रहै टांगल, तऽ ओ जहाँ ठाढ़ छल तऽ छोड़ा जे देखै छै एना में, तऽ कहै छै पापा यौ बाबू, तऽ की भेलै रे यौ, हम तऽ अहाँसँ पैघ भऽ गेलहुँ यौ। कहलखिन तू हमरासँ पैघ भऽ गेलही? हँ यौ। केना रौ? भैया देखियौ ने पाछू एनामे। ओ देखलखिन, कहलखिन हँ अहाँ हमरासँ पैघ भऽ गेलहुँ। तऽ कहलखिन कि जे हमरा बियाह करा दिअ ने। कहलखिन अहाँ ओतबो पैघ नहि भेलहुँ हँ जे एखन अहाँके विवाह भऽ जायत। नहि, हम अहाँसँ पैघ छी, हमरा बियाह करा दिअ। तऽ कहलखिन अच्छा ठीक छै, अहाँके हम विवाह करा देब। कहलखिन नहि, हमरा आइए बियाह करा दिअ। कहलखिन एते जल्दी रौ? रो एते जल्दी कतऽ लड़की देखबै रौ? कनिया देखबो तहन ने बियाह करा देबो। कि हमरा कनिया देखल यौ? ओ तोरा कनियो देखल छौ की? ओ किया अपना अंगने मे, अपना अंगना मे रो के रो? किया अपन मैया रो ना मैया रो, तू हमरा केना बियाह करबे? आ किया अहाँ जे हमरा माय से बियाह केने छी? तऽ चाहब जे एक बेर जोरदार करतल ध्वनि हेबाक चाही, हमरा सबके आनंदित करी और कार्यक्रम के आगाँ बढ़ाबी। एक बेर फेर